नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब मुख्य समाचार से। उत्सव के रूप में मनेबाक साताव्यापी विवाह पंचमी महोत्सव के अंतर्गत पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम कयल जा रहल। विवाह पंचमी के विशेष तैयारी एहि बेर अयोध्या से मुख्यमंत्री के संगे साधु संत हाथी घोड़ा ऊँट सहित बरियाती में आओल। काठमाडौँ पकड़ायल रत्न सागर महंत के बैकुंठ दास के जनकपुर में सार्वजनिक कयल गेल फर्जी लाल पुर्जा बना अरबों के जमीन बेचने आरोप। सरकार देश के द्वंद्व दिस धकेलने राप्रवार नेपालक अध्यक्ष थापाक आरोप। हिन्दू राष्ट्र के लेल फागुन 7 गते से संघर्ष करबाक चेतावनी। आ इंडोनेशिया में 16 गोटे मजदूरक विभत्स हत्या। आप समाचार विस्तार से। मधेशक उत्सव के रूप में मनेबाक विवाह पंचमी साताव्यापी विवाह पंचमी महोत्सव अंतर्गत पहिल दिन आइ नग दर्शन कार्यक्रम मनाबि रहल अछि। प्रत्येक वर्ष जकाँ अहू साल दुपहर जानकी के नगर दर्शन करबाक कार्यक्रम रहल अछि त काल्हि शनिदिन फुलबारी लीला कार्यक्रम हैत। मंदिर समीप रहल विवाह मंडप में फुलबारी लीला हेबाक जनौलक अछि। राम आ सीता बीच एकांत भेंटघाट करबाक कार्यक्रम के फुलबारी लीला कार्यक्रम कहल जाइत अछि। राम आ सीता बीच पहिल बेर बगैँचा में भेंटघाट भेल पौराणिक कथा के आधार में फुलबारी लीला कार्यक्रम करबाक प्रचलन रहल अछि। शनिदिन धनुष यज्ञ कार्यक्रम रहल अछि। मधेश मिथिला के प्रसिद्ध मानल विवाह पंचमी महोत्सव बुध दिन जनकपुर दर्शन कार्यक्रम सहित विधिवत रूप में शुरू भेल अछि। महोत्सव अंतर्गत विवाह पंचमी महोत्सव के भव्यता प्रदान करबाक लेल विभिन्न 7 दिनक कार्यक्रम के आयोजना रहल अछि। एहि वर्षक विवाह पंचमी महोत्सव के जनकपुर धाम में भारत उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सहित अयोध्या के साधु संत सब हाथी घोड़ा ऊँट सहित बरियाती के रूप में आब लागल अछि। एक रिपोर्ट। एहि वर्षक विवाह पंचमी महोत्सव में भारत उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सहित अयोध्या से साधु संत सब हाथी घोड़ा आ ऊँट सहित बराती के रूप में जनकपुर आबि रहल छथि। विवाह पंचमी महोत्सव के मुख्य आयोजक के रूप में रहल जनकपुर धाम स्थित जानकी मंदिर आइ पत्रकार सम्मेलन के आयोजना क एहन जानकारी करौलक अछि। जानकी मंदिरक सहायक महंत राम रोशन दास वैष्णव 2टा हाथी 10टा घोड़ा आ 2टा ऊँट सहित अयोध्या से तामझाम के साथ साधु संत सब बराती के रूप में आबि रहल जानकारी करौने छथि। जे किछु साधु संत अखन हमरा फोन केलक अयोध्या से किछु विशिष्ट महंत लोकनि जे हम सब एहि बेर हाथी घोड़ा ऊँट पर से हम सब 10 तारीख यानी कि वही दिन हमरा तिलक महोत्सव पड़ैए 24 गते शायद हेतै। 24 गते के दिन 9 बजे जटही में हम सैकड़ों संख्या में और 2टा हाथी 10टा घोड़ा 2टा ऊँट लऽ कऽ हम सब बराती के रूप में सजि धजि कऽ एहि बेर सेहो आबि रहल छी। अहाँ सब हमरा सबके स्वागत करू, सारा व्यवस्था करू। हम सब एकदम हुनका सबके ई सहज स्वीकार केलियनि। कैला तऽ ई हमर अहाँ संस्कृतिके बहुत बड़का फेर हाथी घोड़ावला एकटा बराती एकटा इहो हमरा अहाँके लेल नया रहत। तऽ एहिबेर 9 बजे अबै छै तऽ सम्पूर्ण लोकनिमे अहाँ सबके मार्फत हम आग्रहो करै छियनि जे पूरे नगरवासी हमसब जटहीसँ अगुवानी कऽ कऽ स्वागतमे पहुँची। हाथी घोड़ा आ ऊँट सहितक बराती अगहन 24 गते तिलकोत्सव के दिन जनकपुर धाम आबि जेबाक हुनक कहब छलनि। स्वागत के लेल जटही नाका में समेत सब कोई के सहभागी होब ओ आह्वान केलनि अछि। अगहन 21 से 27 गते धरि सप्ताहव्यापी रूप में मनाओल जायवला मिथिला आ अवध के पौराणिक वैवाहिक संबंध में आधारित ऐतिहासिक विवाह पंचमी महोत्सव के तैयारी समेत तीव्र बनाओल जा रहल अछि। त्रेतायुग में भगवान श्री राम आ माता जानकी बीच वैवाहिक संबंध स्थापित भेल आ ओकरा निरंतर एकटा महोत्सव के रूप में एखन धरि मनाओल जा रहल अछि। एहि वर्ष 12 बीघा रंगभूमि मैदान में अगहन 26 गते आयोजना होबयवला राम जानकी के स्वयंवर कार्यक्रम में उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ समेत सहभागी होयबाक आ हुनकर सम्मान के कार्यक्रम समेत 12 बीघा रंगभूमि मैदान में होयबाक महंत दास बतौलनि। विभिन्न कार्यक्रम से सजेने छी। एहि बेर किछु नया सेहो थप छै, जेना डोला के स्वयंवर होइ छलै, दुनू राम मंदिर के बराती जे छै से घूमैत पहुँचल और जानकी मंदिर के डोला आ विभिन्न मठ मंदिर के सेहो डोला पहुँचल, एक दोसर के माला फेर होइ छलै रंगभूमि में। एहि बेर जे छै से देखने हेबै जे निर्माण भऽ रहल छै, एहिठामसँ हम निर्माण करबै छी मंच और पंडाल, जाहिमे एकटा स्वयंवर के रूप सेहो रहतै आ विशिष्ट व्यक्ति जे हमर पाहुन अबै छथिन संत महंत और ताहि दिन के एकटा भारतीय उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री आदित्यनाथ वही स्वयंवर में भाग लेवल है बारात के रूप में अबै छथिन, तो हुनका जे छै से ओहि दिन ओहि मंच पर जे छै से स्वयंवर देखबैत आ ओहिठाम हुनका सम्पूर्ण लोकनिके सम्मान कार्यक्रम सेहो रखने छै। संगे डोलोके और संगे ओहू ठाम दुनू ठाम एके बेर जे छै से स्वयंवर कार्यक्रम शुरुआत हेतै। और हेलीकॉप्टरसँ पुष्पवृष्टि सेहो रखने छै ओहि समयके लेल, जे हेलीकॉप्टरसँ हर जगह पुष्पवृष्टि सेहो हेतै। 12 बीघा रंगभूमि मैदान में आयोजना होबयवला राम जानकी स्वयंवर के क्रम में हेलीकॉप्टर से पुष्प वृष्टि समेत कराओल जायत। जानकी मंदिर में प्रसाद बनाओल जा रहल अछि। साथे साधु संत सबके लेल व्यवस्थापन कयल जायवला भंडारा अर्थात भोजन आ जलपान के तैयारी सब समेत कयल जा रहल अछि। एहि वर्ष प्रदेश सरकार विवाह पंचमी महोत्सव के लेल जानकी मंदिर के 50 लाख रुपया नगद सहयोग समेत केने अछि। साथे प्रदेश सरकार साधु संत सभक लेल भंडारा के समेत व्यवस्था कर रहल अछि त भारत से बराती के रूप में आबयवला साधु संत सबके धोती गमछा से स्वागत आ सम्मान समेत कयल जायत। त्रेता युग में भगवान श्रीराम आ माता जानकी बीच भेल शुभ विवाह के निरंतरता दैत विवाह पंचमी महोत्सव प्रत्येक वर्ष मनाओल जाइत अछि। ओहि क्रम में एहि वर्ष उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री विवाह पंचमी महोत्सव में सहभागी होबय आबय लगला के बाद विशेष तैयारी कयल जा रहल अछि। सप्ताहव्यापी कार्यक्रम अनुसार अगहन 21 गते शुक्र दिन जनकपुर धाम नगर दर्शन, शनि दिन फुलवारी लीला, रवि दिन धनुष यज्ञ, सोम दिन तिलकोत्सव आ मंगल दिन मटकोर कार्यक्रम आ विधि कयल जायत। तहिना आगामी बुध दिन स्वयंवर आ शुभ विवाह के कार्यक्रम आ विधि कयल जायत त बृहस्पति दिन रामकलेवा कार्यक्रम होइत विवाह पंचमी महोत्सव समापन भ जायत। अपन टेलीविजन ब्यूरो, जनकपुर धाम। नेचनल व्यक्तिगत समूह से हथियार देखाकर सर्लाही के बाँके जंगल में 10 लाख रुपया लुटलक अछि। सर्लाही के लालबंदी में रहल वाणिज्य बैंक से पैसा निकाल कर श्रीनगर महारानी बचत तथा ऋण सहकारी संस्था तर्फ जाइत रहल संस्था के अध्यक्ष धनेश्वर महतो के संग से 10 लाख रुपया नगद लुटल सर्लाही प्रहरी जनौलक अछि। नव खोलल 2टा मोटरसाइकिल में आयल 4 गोटे पिस्तौल देखाकर पैसा लुटल संस्था के अध्यक्ष महतो बतौलनि अछि। लूटपाट में संलग्नता सभक खोजी भ रहल प्रहरी जनौलक अछि। जनकपुर धामक रत्नसागर मन्दिरक महन्त वैकुण्ठ दास के प्रहरी सार्वजनिक केलक अछि। बुधक साँझ काठमाडौँक बाग बजार से पकड़ायल ओकरा काल्हि जनकपुर धाम आनि कऽ धनुषा प्रहरी पत्रकार सम्मेलन कऽ काल्हि सार्वजनिक केलक अछि। जनकपुरक जनक हजारी विद्यापीठक अरबों रुपैयाँ बराबरीक 2 बीघा 18 कट्ठा 14 धुर जमीन फर्जी कऽ कऽ बेचने आरोप में महन्त दास पकड़ायल अछि। पत्रकार सम्मेलन में धनुषा प्रहरी उपरीक्षक गोविन्द थपलिया जमीन फर्जी क कऽ बेचने आरोप में धनुषा अदालत वारेंट जारी केला बाद ओकरा पकड़ने बतौलनि अछि। महन्त दास एक हप्ता से फरार छल। दास नकली लाल पुर्जा बनाकर 2 अरब से बेसी मोलक जमीन जनकपुर धाम में उपनगरपालिका वार्ड नंबर 23 बसहियाक अशोक कुमार शर्मा के बेचने छल। मुदा बाद में जमीन अपन रहल दावी करैत अदालत में मुद्दा दायर केला बाद ओ अपने फसल छल। शर्मा प्रहरी के देने बयानक आधार में महन्त दास के पकड़ कऽ धनुषा जिला अदालत वारेंट जारी कयने छल। फर्जी लाल पुर्जा बनाकर जमीन बेचने अभियोग लागल महन्त दास ठगी मुद्दा से बचबाक लेल पछिल्ला समय जनकपुर धाम उपनगरपालिका वार्ड नंबर 8 स्थित जानकी वृद्धाश्रमक कात में रहल करोड़ों मोलक 2 कट्ठा जमीन सस्ते में बेचने छल। प्रदेश नंबर 2 के भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्री जितेन्द्र सोनल समाजक वास्तविक तथ्यांक संकलन भेला पर मात्र योजना बजेट कार्यान्वयन प्रभावकारी हेबाक बतौलनि अछि। काल्हि जनकपुर में राष्ट्रीय जनगणना 2078 के तैयारी संदर्भ में आयोजित प्रदेश स्तरीय अंतर्क्रिया गोष्ठी में मंत्री सोनल ई बतौलनि अछि। मंत्री सोनल तथ्यांक से देशक मानचित्र के स्पष्ट पार पड़ला से काल्पनिक तथ्यांक सार्वजनिक भेला से समाज में गलत प्रभाव पार्ने बतौलनि अछि। ओ बीतल समय में कयल गेल तथ्यांक संकलन गलत भेल बतबैत समाज में रहल विविधता सभक वास्तविक तथ्यांक संकलन के सहज बनाबऽ दिस केंद्रीय तथ्यांक विभाग टोली के आग्रह केलनि। केंद्रीय तथ्यांक विभाग आयोजना केने कार्यक्रम में मंत्री सोनल सामाजिक सांस्कृतिक सभ्यता भाषिक धर्मान्तरण लगायतक विषय के उच्च प्राथमिकता में राखि कऽ तथ्यांक संकलन कर जोड़ देलनि। ओ समाज में रहल छोट छोट बात पर सेहो ध्यान दऽ कऽ देशक तथ्यांक संकलन कर सुझाव देलनि। दोसर प्रसंग में मंत्री सोनल चुरे क्षेत्रक विनाश सँ नेपाल, भारत आ बांग्लादेश सहित 3 देशक भूभाग में वातावरण मरुभूमिकरण आ भविष्यमे मानवीय संकट देखल जेबाक कहैत ओ चिन्ता सेहो व्यक्त केलनि। कार्यक्रममे प्रदेश नम्बर 2 क नीति आयोगक सदस्य द्वय डाक्टर सुरेन्द्र झा आ राजकुमार लेखी, जिल्ला समन्वय समिति धनुषाक सभापति रामदेव बनरैत, जनसङ्ख्या शाखा केन्द्रीय तथ्याङ्क विभागीय निर्देशक तुण्डीराज लामिछाने परिचय पत्र प्रस्तुत कयने छल। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी अध्यक्ष कमल थापा वर्तमान सरकार देशमे शान्ति, स्थायित्व, विकास आ समृद्धिसँ देशके द्वन्द्व दिस धकेल्ने आरोप लगौने अछि। काल्हि जनकपुर धाममे कयल पत्रकार सम्मेलनमे अध्यक्ष थापा ईसाई धर्म प्रचार संस्थाक कार्यक्रममे सरकार अपने सह आयोजक बननाइ आपत्तिजनक विषय रहल कहैत ई नयाँ अस्थिरताक संकेत रहल दावी केलनि। नेपालको हिन्दू राष्ट्रको पहिचानलाई समाप्त पारी धर्मनिरपेक्षता लाद्ने काम हो। कहीँ कतै आन्दोलनमा हिन्दू राष्ट्रको पहिचान समाप्त पार्नुपर्छ भन्ने आवाज उठेको थिएन, तर आन्दोलन सकिएको केही हप्ताभित्रमा नै सबैभन्दा पहिलो आक्रमण नेपालको हिन्दू राष्ट्रको पहिचानमाथि भयो। अध्यक्ष थापा 2062-63 के आन्दोलन में धर्मनिरपेक्षता का बात नहीं उठलो पर विदेशी के इशारा में धर्मनिरपेक्ष राष्ट्रीय घोषणा कयल गेल बतौलनि। ओ जन आन्दोलन बाद 12 वर्ष लाखों व्यक्ति के विभिन्न प्रलोभन में धर्म परिवर्तन कराओल गेल दावी करैत ओना क धर्म परिवर्तन बढ़ैत गेला पर देश धार्मिक तथा सांस्कृतिक द्वन्द्व में फंसबाक चेतावनी देलनि। का बारेमा जनताले ठीक ढंगबाट कुरा बुझ्न पनि सकेनन्। यो के हो, यसको प्रभाव के पर्दछ भन्ने बारेमा आम जनता अन्धकारमा थिए। अहिले करिब 10-12 वर्षको अनुभवबाट सिद्ध भएको छ कि यो धर्मनिरपेक्षता नेपालको सनातन धर्म र संस्कृतिलाई कमजोर बनाउने, विस्थापित गर्ने को बीचमा मात्रै पनि 10 लाख धर्म परिवर्तन गराइएको अनुमान गरिन्छ र एकता खलबलिने र अन्ततः देश धार्मिक द्वन्द्वमा फस्न सक्ने खतरा हामीले टटकारो देखेका छौँ। अध्यक्ष थापा अगिला फागुन 7 गतेसँ राप्रपा हिन्दू राष्ट्र निर्माणका लेल सङ्घर्ष कार्यक्रम करबाक कहैत 1 वर्षभित्र संगठन सुदृढीकरण अभियान, पार्टी इकाइको पुनर्गठन, 50,000 सदस्यता वितरण आ हिन्दू राष्ट्र पुनः जागरण अभियान चलाओल जेबाक जानकारी देलनि। पार्टी एकीकरणक विषयमे अध्यक्ष थापा पशुपति शमशेर जबरा विभिन्न बहाना बनाक भाग खोज्ने आरोप लगौलनि अछि। ओ वर्तमान सरकार पूर्ण रूपसँ असफल भऽ चुकल दावी केलनि अछि। सरकार पुलचौक स्थित मंत्री निवास परिसर में 10टा राजकीय अतिथि गृह बनाब लागल अछि। सरकारक प्रवक्ता एवं संचार तथा सूचना प्रविधि मंत्री गोकुल बास्कोटा मंत्री निवास परिसर समीप रहल नेपाल राष्ट्रिय पुस्तकालय कातक सरकारी जमीन सेहो बढ़ाक 10टा राजकीय अतिथि गृह बनाब लागल जानकारी देलनि। तहिना सोमदिन बैसल मंत्री परिषद बैसार भैसे पार्टी स्थित सेबू आवास क्षेत्र में मंत्री, राष्ट्रीय सभा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सांसद, मुख्यमंत्री, प्रदेश प्रमुखक आवास निर्माण करबाक निर्णय सेहो केलक अछि। सेम्बू में रहल 149 रोपनी 4 आना जमीन में ई आवास सब बनेबाक निर्णय सेहो कयने प्रवक्ता बास्कोटा बतौलनि। सोमदिन बैसल मंत्री परिषद बैसारक निर्णयक विषय में जानकारी देब काल्हि आयोजित पत्रकार सम्मेलन में प्रवक्ता बास्कोटा महाकवि लक्ष्मी प्रसाद देवकोटाक आवास के संग्रहालय के बनेबाक निर्णय सेहो कयने जानकारी देलनि। मंत्री परिषद बैसारसँ नेपाल दूरसञ्चार कंपनी लिमिटेडक प्रबन्ध निर्देशन में नियुक्ति सिफारिस कर 3 सदस्यीय छनौट समिति गठन करबाक निर्णय सेहो केलनि अछि। सरकार विद्यालय तहक शिक्षा में चिनिया भाषा समावेश करबाक निर्णय केलक अछि। शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्री गिरिराजमणि पोखरेल विद्यालय तहक शिक्षा में चिनिया भाषा सेहो पढ़ाई लिखाई करेबाक निर्णय कयल गेल जानकारी देलनि। चीन में अध्ययन कयने नेपाली विद्यार्थी सब काठमाडौँ में कयने कार्यक्रम में ओ नेपालक समृद्धि में चिनिया सहयोग वृद्धि कर ओहिठाम अध्ययन कर गेल नेपाली विद्यार्थी सब सक्षम हेबाक विश्वास सेहो व्यक्त कयलनि। मंत्री पोखरेल नेपालक समृद्धि में चीनक सहयोग और वृद्धि हेबाक अपेक्षा सेहो कयलनि। ओ चीन में उच्च शिक्षा हासिल केने नेपाली विद्यार्थी सबके ज्ञानक सदुपयोग कऽ कऽ देशक समृद्धिक अभियान में योगदान देब सेहो आह्वान कयलनि। 中国大使馆。新的因控松 ढङ्गले मात्र नभएर नयाँ आवश्यकताको आधारमा र 25 वर्षपछिको नेपाललाई कस्तो जनशक्ति चाहिन्छ भन्ने कोणबाट पनि हामीले तयारी गर्नुपर्ने आवश्यकता छ। अब हामीले हाम्रो विद्यालय शिक्षामै चिनिया भाषा पढाउने पनि निर्णय गरेका छौँ। नेपालको समृद्धिको क्षेत्रमा तपाईहरूले योगदान गर्ने अवसर प्राप्त गर्नुभएको छ। यो बेलामा एकातिर हाम्रो समृद्धिको लागि काम गर्ने, अर्कोतर्फबाट नेपाल र चीनको सम्बन्धलाई अझ माथि उठाउने भूमिका पनि तपाईहरूको आगामी दिनमा प्रभावशाली हुनेछ भन्ने मैले विश्वास लिएको छु। उहाँले आफ्नो चासो व्यक्त गर्नुभएको थियो, तिनीहरूलाई हामीले नमुना स्कुलको रूपमा विकास गर्ने पनि म विश्वास दिलाउन चाहन्छु। अझै सशक्त ढङ्गले प्रभावशाली भूमिका खेल्नुहुनेछ र यो सम्बन्धलाई माथि उठाउन भूमिका खेल्नुहुनेछ। मंत्री पोखरेल देशक आवश्यकता के पूरा करबाक उद्देश्य से शैक्षिक जनशक्ति निर्माण करबाक कार्य में सरकार केंद्रित रहल दावी सेहो केलनि। ओहि अवसर में ओ चीन के दुखक समय साथ देबय वाला मित्र राष्ट्रक रूप में सेहो चित्रण केलनि अछि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। इंडोनेशिया के सुरक्षा फौज बृहस्पति दिन 16 गोटे के शव भेटल जनौलक अछि। पपुआ प्रांत में भेल घटना पृथकवादी विद्रोही सब किछु दिन पपुआ प्रांत में भेल घटना पृथकवादी विद्रोही सब किछु दिन पहिने करौने होब सकबाक सरकारी अधिकारी सब बतौलक अछि। मृत्यु भेल सब निर्माण मजदूर रहल विश्वास केलक अछि। हिंसा में पड़ि ओकर सबक मृत्यु भेल प्रारंभिक वितरण केला बादो पूरे विवरण आब बाँकी रहल प्रहरी बतौलक अछि। अधिकांश मृतक शरीर में विभिन्न भाग में गोली लागि बनल घाव भेटल आ किछु व्यक्ति के घेट रेत क हत्या केने होब सकबाक आशंका में अनुसंधान आगू बढ़ायल प्रहरी जानकारी देलक अछि। पहाड़ी क्षेत्र दुर्गम क्षेत्र डुगा जिला में बीतल रवि दिन विद्रोही ई हिंसा कयने होब सकबाक प्रहरी जनौलक अछि। घटनास्थल से ओकर सभक सब तिमिका में पठायल स्थानीय सैन्य प्रमुख बिनसार सिडनी पाठ जानकारी देलक अछि। मृत्यु भेल सभक पहिचान सुरक्षाकर्मी सब नहि खुलायल अछि त ओ सब कोना क मृत्यु भेल बारे में सेहो जानकारी नहि देने अछि। आब खेल समाचार। ऑस्ट्रेलिया विरुद्ध का पहिल टेस्ट क्रिकेट खेल में भारत खराब प्रदर्शन करैत अपन पहिल इनिंग्स में सब विकेट के क्षति में 250 रन बनौलक अछि। टॉस जीत क पहिल बैटिंग कयने भारत खराब शुरुआत करैत पहिल दिनक समाप्ति में 9 विकेट के क्षति में 250 रन बनौने छल। दोसर दिन आइ एहि स्थिति बैटिंग कयने भारत बिना रन अंतिम विकेट गुमायल बाद 250 रन में ऑल आउट भेल अछि। दोसर दिन घरेलू टोली ऑस्ट्रेलिया अपन पहिल इनिंग्स कयने अछि। 3 रन होइत पहिल विकेट रूप में लोकस राहुल के गुमौने भारत 19 रन होइत तेसर विकेट के रूप में कप्तान विराट कोहली के गुमौने छल। एक के बाद दोसर विकेट गुमेबाक क्रम में मुरली विजय 11 रन में आउट भेल छलथि। ऑस्ट्रेलिया के लेल जोश हजलेवुड 3 विकेट लेलक, तहिना मिचेल स्टार्क, पट कुमिन्स आ नाथन लियोन समान 2-2 विकेट लेलक। उत्सव के रूप में मनेबाक विवाह पंचमी के साता व्यापी विवाह पंचमी महोत्सव अंतर्गत पहिल दिन आइ नगर दर्शन कार्यक्रम कयल जा रहल। विवाह पंचमी के विशेष तैयारी एहि बेर अयोध्या से मुख्यमंत्री के संगे साधु संत हाथी घोड़ा ऊँट सहित व बरियाती में आवत। काठमांडू में पकड़ायल रत्न सागर महंत बैकुंठ दास के जनकपुर में सार्वजनिक कयल गेल फर्जी लाल पुर्जा बना अरबों के जमीन बेचने आरोप। सरकार देश के द्वंद्व दिस धकेलने राप्रपा नेपालक अध्यक्ष थापाक आरोप। हिन्दू राष्ट्रक लेल फागुन 7 गते संघर्ष करबाक चेतावनी। आ इंडोनेशिया में 16 गोटे मजदूरक विभत्स हत्या। व्यस्त अपन समाचार ठाम सम्पन्न होते पल पल खबर तेज नजर देखैत रह अपन टेलीविजन। नमस्कार।